है के छै? हम छी, तू के छै? हम छी चौकन प्रवाली। चल ले, रुक सार के बेटी, तू रुक वही ना। ए पेट वेट कर चिकन सा, तब सार के बेटी करिए। रुक सो तू। निकलू ना, देखिन हटू। गे माय गे, गे माय गे, माय गे, माय गे। ओ बाप, कथी कर गई माय बाप? चूरी फूरे फड़ फड़ के मार। चोट लगा माय माय माय। हमने रह छो त हमरा भगनी के खिचड़ी खेबे गाय बोल। हमरा बारी में तरकारी है। आय, सार। मामा, कथी कहै छलै? जतऽ से छिछियाइले आयल छै ने, जतऽ चलि जो। से कहै छलू गाय? हँ। सार बेटी के कहीं पर देखना तारे नहीं, कहीं पर तारे नहीं। उनसे करियो उतारे दिया ही में। देखो, हम कतू निकल जगह लगबे मार के भी हमरा ई पागल है गाय। आय सार बेटी, उ पागल है। सेहे कहि दहो मामा, हम पागल छियै। अहाँ पागल नहीं छी, बड़का पागल छी, बड़का पागल। मुँह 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 बाजी मुँह मुँह। टॉयलेट में बंद जो, टॉयलेट में, टॉयलेट में जा। लाता भाई ने पीटना, लाता पीट। गोर लगे छै हम, कतू निकाल चमकी गया। मामा, छोड़ि दहो, गोर पकड़ि लेलको तऽ। छोड़ दिया? हँ, छोड़ि दहो। जो बचा लड़कू हमार भाई के नहीं है, नहीं तो ना सीधे शमशान में जीते तू। चल। ये खाना बनैयौ ना, भूख लागि गेल। खाना आगे हम खाना सपना देखै छियै। मामा, कोई खाना नहीं बना देबै? बनता है, बनते कि नहीं बनता है? ए, सबे चूड़ी फूटि गेल। साबिया, छोड़ दे तू ए, छोड़। हे बहुत मार गई, मार गई। हे, छोड़ दे भैया। खाना नहीं बनाता है भाई, खाना नहीं खिला देता। चला, घर में चला। हमरा से गलती भऽ गेल। हम पोती के लऽ गेल रही मंदिर घिचिया तिरिया के, तऽ हमर पोती संगे में रहित। ये माय, तो उ अपने कहल कि हम नहीं जेबे ना यहाँ। हम तो कते कहलिए चल लागी। तो चुप आ, तो चिकन बात नहीं कलो। तोरा पर भराई गेलै, उतै पर नहीं गेलै या। हम तो कहबे कैलिए चल लागी माय, अहीं से छल पिता आयल। चुप गए, पहिने तीत उगलै छै तब मीट बनबै छै। हम कहाँ केकरो लग तीत बजै छी आ मीठ उगलै छी से कहू तऽ। छौकी लागी कनी फेरो। तब कनते नहीं, अहाँके केहन दिमाग है? हाय, अपना चलि गेलै दुनू कोइ मंदिर आ ओहि धिया पुता के लऽ कऽ जेतै तऽ कथी होयत? कथी करै छलियै अहाँके? हम नहि लऽ कऽ जाय। अहाँ कहाँ कहने छली नहि लऽ कऽ जाय? अहाँ तऽ कहलियै लऽ के जाय ला। तऽ केना नहि लऽ कऽ गेली या? तऽ की तऽ माइये, हम नहि कहलियै जाय ला चमकी के। लऽ कऽ जाइ चलैया, ओ अपने नहि गेलैया। ओ कहै छलै बोलो हमरा दुनू के नहि लगल कऽ। नो नो नो, ओ अपने नहि गेल हुआ। सब हमरे आग उठबी के सब बाजी तऽ। तऽ तू कहने छै के आग उठबी अहाँके? अहूँ आबि के अभी बजली नहि हमरा पा। देखी तऽ तब अब जे छौरी कहती से ने हम बुझबै। रे बेटा, एगो बात कहती, छौरी फंसा दियौ। हमरे पोती बतै छै कि ओ छौरी सबके आगि उठबै छौ। हमरो तेना के बजले, हम कहै छी सही में तू दुनू के नहीं लगेलिया? नहीं। बाल बोध के केना के नहीं लऽ जेता? आ ये ले जा सार लगेलिया फेरो। ओही लागी तऽ ओते होई खाली। किया नहि गेलियै? ओ छौरी सबके मत मारेलू, हमरा रहले नहि जाइया। आब छौरी रहबे नहि करै छै। तऽ तोरा केना रहल जाय? जेबे सारा में लज्जू धार में फेंक दियो गाड़ दियो हाँ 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 करते रहिए। चुप ना, हमरो बात सुना दी अपना चक्कर में। हमरा बात कथी घर में जबी त लौ न माथा कान क दै छियै। हमरा नहीं सुहाइए माथा कान कर के जा। तो बोले से ओहने छी बतासन काजी का लौ ना बताए रहब हम पोते लागे नहीं सकै छी बात। पोती आना के पनतै घड़ी के पहनतै पैंट के लगातै टुकली गे गे हमर चमकी। सब कुछ करा लेलकै रे भाई, काम करा लेलकै। केहन मौगी छुछु न राही भगल घर सा ओह भारी हो भाई ओ। सब काम करा लेलकै मौगी, सब काम करा लेलकै। कथी कहू ओए पूरा घर के काज हमरे करऽ पड़ैया। ये गोरा हमरा से बट्टा कर ले हबा, ओकर खानदान उपटावे के केना होतै? केकर खानदान उपटेबी तू पहिने कह ना केना होतै खानदान उपटावे के है? कैला ते अफसियात होइ छै, केकर खानदान उपटाबा में लागि गेलै? रूपचंद खानदान के। केकरा? रूपचंद खानदान के। कैला? कैला उ बुढ़िया ओकर मतार जे है जहर के पुरिया हमरा से बिनसेती में रहे लड़े। बिनसेती में कोई लड़ते गए? पगला गेल ग सौतीन। हम पगला नहीं गेल छी, हम गेलियै अर्जुनमा से भेंट कर, हमरा गेटे पर से बुढ़िया धक्का मार के बेलगा देलक। ए तो भेंट कर गेलियै त बड़ नीक काज करलियै ने। तोरा तो हनुमान जी जी का मुंह फुलाइए नहीं देलको सौतीन के बेटी, बड़ नीक काज कर गेल चल तो। रे कोर फुट्टा हमर भाई है तो भेंटो नहीं करू हम भाई से। कौन भाई? कत के भाई? मारब सर के जूता से वहन सर के। देखो अहाँ जे कुछो कहबे नहीं तो चलते हमरा भाई के, लेकिन दोसर कोई कुछो कहते ना हमरा भाई के तो बिल्कुल नहीं चलते। गई सौतीन के बेटी तो खाली विशेष नहीं फरफराई छी। फरफरेबै फरफराबै हम, तू की करबे? ओकर खानदान के तू उपटाबे कि नहीं उपटाबे से पहले कह दे मात्रे। गई सर के बेटी ओकर खानदान उपटाबा से पहिने अपन सोच ले। ओकरा घर के सब सदस्य ठीक है, लेकिन एके गो जे है मरखान के कई रूपचंद। रूपचंद त रूपचंद रे बदर खसुआ ओकर मतार शहर के पुरिया हमरा लागी। कई तो उ सब सुधवाह नहीं आ मान के चल तो जे कहै छी ओकर घर उजार जेबै ओइसँ पहिने अपना घरे ई पूरा उजार देतो, छप्पर तप्पर त रहबे कता। बुझ गेलियो बुझ गेलियो रे कोरहिबा तोरा पर त कुछो नहीं दाल गेले वाला। हम चार गोरा के जाइ छी बोला के लाबा और ओकरे भिरबै हम। आइ के गुंडा लेबही त तू डराइ छे त हम गुंडा के नहीं भिराय, हम छोड़म जन हे गुंडे के घर वाला बना लिए, घर वाला बना लिए चार गो रख सब देख ले मारमु मुक्का तोरा हम कुप्पा। तोरा हम कथी कहैत रहै छियौ ओकरा सबके मैटर में नहीं पर खुनिया खानदान है नस गीत ल तो सब प्राणी आबि क। रुक और भुट्टा रुक, आप जे कर पड़ते से अपने दिमाग से, तोरा दिमाग से कुछो नहीं होय वाला है। हम अपने आप देखी की करै छी हम। विशेष दिमाग नहीं लगे ना फ्यूज भ जतौ दिमाग सौतीन के बेटी कहीं के केहन भ गेलै देखी त गुंडा मंगबै है। ई माल जाल भुखले रही त गुंडा देबे नहीं करे है आ गुंडा के बजबै है सौतीन के बेटी कहीं के। तब कही लोग की सुखैली आदमी के नाके पर पीत रही तेहन है सौतीन के पीत है के हर हर राजी का रही पीताई। आइ हम सब कहाँ पीताई छी? बजबे बजबे गल्ला में हाथ है गल चीर देबौ। सौतीन के बेटी चुपचाप घर में जो हम भैंसी जाइ छी चरबो तो जो ना पागल कहीं के कर दिया नहीं कर दू पहले या नंगा दिया के मार मारला अर्जुन माया गे दैया ई त बड़का मामा के कोई फोन क के त कर दी पिंसेती हमरा के पिंसेती में कोनो गलती नहीं चली हमरा, कोनो गलती नहीं कहने चली हम आई मान कर चलू तरकारी नहीं घर में तो खिचड़ी नहीं बनती घर में। एक दिन खिचड़ी खा के सब कोई नहीं रहता है, वही लागे ओकरा भेगनी कल हमरा खिचड़ी देलियै ओहि लागे आयल अर्जुन में तो ओनो के धके मार मारलक हमरा भोरे भोरे। गे दैया आब हमरा बुझाइ मार खा लेबी। हम जब मारब एको थप्पड़ तो हमरा हाथ में नहीं बचर खसि पड़ते, भेगना भगनी पर लोग हाथ उठबियै भगवान से मानो ई भेगना भेगनी आ के मारते भेगनी के देखियौ त आ से आगि उठबै हमर ओतना लागे जन भगले के भगले ई सटिया आइला कि अभी हब केना ना कर छियै के रहता है छमकी है मामा है ये लाउ तो कनी बतियाइ छियै कैला भागो में राइस देब। हेलो कथी के लिए फोन हमरा नहीं पता कह दै छी अहाँके हेन चल जाओ एला से। हमरा से गलती भ गेली हां माफ कह देलियै छमकी जाओ एला से दिमाग नहीं खराब कर बुझली ना ओना हम भरि दिन मार खैने छी आइ हे गर पकड़ै छी कल भागो एला से। ये तोरा जते दुलार कर छी जते तो बसल जाइ छै आय। देखू हम किया मारे कथू नहीं करे छी हाथ जाओ एरा सब बुझली नहीं। कहै छी हम हमरा से गलती भेल त कले नाच कर छी आय। हां त जाओ ना बदला त हमहू सधैबी नहीं। बदला सतबी ह कथि कलेबी अहाँ आय? फेनो बैठै रही ल। कत चल जतै कत चल जतै आय? देखू छमकी हमरा से नहीं लागो त ढोल पिटा उठा देवा के हे। मारियो त हाथ उठै न कनका एक बाप के बेटी छी हम। पर मार गई ओ बाप से बुझी से बुझी भगनी भगनी सिक्का पचाइ गेल भगनी हमर घसा देबे दिमाग नहीं खराब करू। बोरे बोरे चुप ना ये मामा मामा कर फेनो मार खेते हमरा गाइए ककरो चला लगा ओ भगवान मामा नहीं हमरा भागा दे। कता भागला सौतिनिया ना हमरा लखन का तू देखबी तोरा हम चिकन सुगा होता फेर हमरा कहिए हे आप जे मारती हमरा तोरा देवरा करे छोड़बा हम सुनबा करे छोड़बे देखी ना आ लाग बोला के जो फार बान कम बैठी छी मौगी। अरे त घरे मूड खराब भ गेल गा। आ ई सार सब छौरा और के फोन करै छी त एकोटा फोन नहीं उठेलकिए। मन त सार खखुआले रही। मामा मामा या छी पेना मरल गया कैला सबे बात नहीं बड़का मामा के कह देल किया। बड़का मामा के कह छलो के? छोटकी मामी। त तोरा केला मारल कुआ? हम कहलिया बड़का मामा के कैला कोनो बात कहै छी तैला हम गलतियो मांगी रहले हमरा से गलती भइल गोरो पकड़ लिया। गए कैला तू गेले ओकर गोर पकड़ा कैला गेले ओकर गोर पकड़ा? हमरा से बड़का है तो कोनो गलती होते नहीं भगल तैला। कते निक सोचा तब तोरा मारल कुआ नहीं। चल तू घरे चल चल आइ जब कहै छी सार बेटी के काटि देबै काटि दियै। हां काटि दह। काटि दै छियै नहीं कटबी त बड़ दुख देतू तोरा वो। हां मामा हे आउ सब मारने हो सब। देखी त आ आ कबई गई भूत मार मारने है। चल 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 आराम से दवाई करा देबो पहिने वही सार बेटी के दवाई कराबी हम। के कनी है कहाँ ककरो देखी छी ओते दूर में? हाँ हम कानै छी। गे दैया के कही हम कानै छी? गे my गे कथी भेलो दाइ? तू जाइ छै पढ़ त कना गेला। कैला कानै छै हम पढ़ जाइ छी त नहीं निक लगी हम जाइ छी पढ़ त? से बात नहीं तू जाइ चले पढ़ त हमर पोतियो जाइ चले पढ़ तै दुआरे कना गेला हमर पोती ना आबा। आरो भेजी ना मेहमानी में ह ह ह करी छे। हम नहीं भेजै छियै ओकर मामा चंडलबा दललबा बोंगा ल जाइ छै। त चलि जाइ हौ त तू सब जाइ दै छी तब ना जाइ हौ कि अपने मने कोइ ल जतै कते हिम्मत भ गेली गाय? ये हम सब नहीं कहियो कहलिए चलि जो हम सब रोकबो करै छी त नहीं रोकाय। ओकर मामा आगिया बता लेकन करैया बिना मतार के बचाय जे मन होइ छै से करै छै। ये तो यार एके मतलब तोरा आर के नहीं गुदानी है अपने मन से चली है। हाँ वो अपने मन से चलै छै उ डांड है चौरी। तू कला कान के माथा खराब करी छे। हम कहने नहीं छी हमरा कना चाहिए नहीं रहा गे बउआ। त छै एक नंबर के नेक त कथे ले हमरा स्कूल के लेट में हम जाइ छी। पर जाय चल हमर पोती त 10 रुपया मांगे चला अब के मांगते 10 रुपया? कुल्ला रुपया बहुते या या अब के लेते? रोड पर केला कोन छी? चौरी पर जाय चले त हमरा पोती पर जाय चल ना। तो जाय त छले त कोन भी दिन रात अहीं के मन खराब होत। होते त होते हमरा काना दा मन से। देखी त मन से कनबे मन से जे दवाई गोटी करऽ पड़तै त नीक लागत। तो काना नहीं दे छै हमरा कान देव हम चलो घर में लोग कथी एकरा घर में कोन विपत पड़ गेलै छमकी लागी त प्राण छूटी माय के। हाँ अपन समराठ छोड़ा दिया त चल फरिया लेबै महकै जे है बज्जर गिरौ धऽ कऽ हमरा आइ अपन समराठ छोड़ा दिया छोरी के चल एहन कऽ के राख बंद कऽ के जब घर से भागे नहीं। आइ अपन हाँ। समराठ छोड़ा दिया आब नहीं दी है चल फरिया कहियौ? लेबै। हमर गांव जे है ने बढ़िया से बिगड़ गेल है। मुँह पकड़ के हाँ। चीर देबै। ओइ बोल तोरा कहै छी तू बुझ न छोड़ के भाग न दिए घर से। चीर देबै हाँ। अपने समराठ छैरा। अच्छा ले ले बुझली कि ले, राख दे अभी रे भाई राख अखनी देखन छी एगो ढेहिया आई है। मुँह ले राख। फुला देबै। केकरो से बात कर छी गे? कथी कर छले नादी में यहाँ? सानी के मिलबै छलियै तो कथी करै छले? नहीं कुछो। देख ले फोन हेलो हेलो करै छले आ अखने इंग्लिश बतियाइ लगला तो। रे बजर खसुआ काम के फोन आयल छले या। काम के? केहन काम? कोन काम के? अर्जुन मां लऽ गेलियै छमकी के अपना घरे आ कनी मनी कर्जा मंगलक ये पैसा। कर्जा मंगल को केकरा से? तोरा से? हाँ हमरा से नहीं मांगते त केकरा से मांगते? तोरा लढौआ हौ, तोरा लढौआ हौ जे कर्जा लगेबी तो सब दिन जेबे की? हाँ त है नहीं त नहीं त हौ ढौआ कतऽ के ढौआ गै? केहन ढौआ? गिदी औ पारी जे बेचली से। हे सौतिन के बेटी पारा पारी के पैसा जे एनी ओनी कले त कहि दै छियै चीर के राखि देबो नहीं त डंडा लगा गोरा तोड़ि देबो। ओइ में एक एगो तोरे हक रहियो जे खर्चा तू अकेले करबे हम नहीं। कोन हक गै? कथी के हक? हैं गोबर फेंकने छ गै? एको चौथ गोबर फेंकने छ? ओइ एको दिना घास काट के लाबने छी सब दिन के बेटी? कहियो पोखरी में पानी पीबऽ गेल छी? नहै ने छी पोखरी में जाकऽ भैंसी के? से त नहीं लगल छी लेकिन एहि घर से ओहि घर बनै छी छनै छी आ यहाँ के जब बेल बेल के खिबै छी दुनू समझी से। ये दैया गै ओतबे हक में पूरा हक जमबै छै। ओइ ससुर नहि। अखने जे कहि दै छी ए भरि भरि के जे दै छी आ बेचऽ जे जाइ छी ओहि टोला से लऽ के ओहि टोला। सब हमर मेहनत है चुपचाप रह केहनो नहीं जतै पैसा। रेकर फुट 50,000 जे ब्याज पर लगा देबो ने तो 2 साल में 2 लाख रुपया 3 लाख रुपया होतै। अगर पैसा बढ़तै? तोर दिमाग नहीं बढ़े तो पैसो नहीं बढ़तै। बढ़तौ तो लगा बुझले लेकिन सर हमरा गड़बड़ आदमी बुझाइ ओकरा नहीं दे। चुप कोनो गड़बड़ नहीं है तोहर खानदान मल की गड़बड़ हो हमर भाई कोनो गड़बड़ नहीं है। गड़बड़ जर रहतै तो छमकी के अपना घर रखबे करतै। बज्जर गिरौ धक बैठते बैठते तो हमरा फ्यूज कऽ दै छ गै। फ्यूज नहीं करै छी रे कर फुट्टा बुद्धि दै छियौ। बुद्धि के कमी हो तोरा में बात बुझ न जे कहै छु से कम से कम। अच्छा हो ठीक है लेकिन बढ़िया जिका दीही बुझले लिख लिहे डेट मिति से। लिख लेबै की भाई हेतै से की ओना देबै हम पैसा। सेहे कहलियो आजकल बाप पर विश्वासे नहीं होई आ तो अड़ोसिया पड़ोसिया पर जाइ छै विश्वास कर आ कहूँ पैसा से बुड़लौ तो टांग कटबू जे कहि दै छी। हमरा मालूम है बाटल भाई पड़ोसिया होई है आ उ त कहाँ कनी अलगे भेलै। उ है सोच विचार के त विचार के देबै कि ओहने? हम त कथी कथी कागज बनबली कागज के? ले न तू जे कहबे से होतै कागज कोन भारी बात कागजो बना लेबै। हाँ बनाइए लिहे बनाइए तब पैसा दिहे आ नहीं होतौ त देवान जी काका के कहबै उ लिख देतौ। हाँ ई सही बात कहली यहाँ। अच्छा ले घरे जो जो ना आई अपने समराठ छैरे दिया द चल फरिया लेबै। बोला बाहरे बोला सार बेटी के छोड़ देबै हम। मामा हो घर लागल भाई गेल भाई गेल कहै चली दौड़ अब त घर छोड़ के भाग गेलो त केना पिटी हम? कतऽ गेल होती मामा हौ? केकरो घर में होते नुका गेल कोठी काना में डर बर ओकरा ओइ सार बेटी के। त जीव में एते डर त हमरा कैला मारी हो मामा हौ? सेहे क्यों न गेली सार बेटी है कहाँ मिल जीती त हम खाल छोड़ा देतिए। मामा हौ हम खोज के लइयो गा। तू जो खोजा खोजा जेबे त जता त तू त तोरा मारतो। हां मामा हौ सही बात कहै छौ चल त ठंडा में बैठै छी ऐती नै त छल्ला छोड़ाय। तू बैठ क। मामा अतै आबो ना अतै आबो ना आ तही रहले हमरा मारने आ। अइला? हां देखी त यहाँ आना को ये ना को रखो ऐ पर चोट उट लागल। हां बोलते के माय के माय पत्थर लागल है। चल पत्थर हटा देबै एले से एना कर भगनी बाहरा में ओइ कता से एतेटा वाला दबिया नहीं आओ से लकिया लकिया आई पत्थर पर बढ़िया पीचते तब न कटते वो। गेट लागल है। और बाहरे में है बड़का वाला दबिया। केना कह जाइए? यार ना कर।